रहल यऽ, देख रहल। हजारों के भीड़ में जे छै से एतऽ हजारों के संख्यामे एतऽ जे छै से लोक जे छै से। देखियौ, कतेक बड़का चीज छै जे प्रदेशमे रहि कऽ अपना कल्चरके जे छै से आओर सभ्यता संस्कृतिके जे छै से याद रखनाइ आओर ओकरा बचा कऽ रखनाइ। तऽ एहिमे जे छै, जतऽ कि आइ गाँवोमे जे छै से एहन तरहक शोभा आओर संस्कृति जे छै से अहाँके कल्चर जे छै से अहाँके नहि देखैके भेटै छै, लेकिन आइ दिल्लीमे, महानगरमे विश्व मैथिल संघ जे छै से भाग लऽ रहल छथि सभक पदाधिकारी। आओर एतऽ देखियौ जे सबसँ बड़का चीज छै, तमाम जे एतऽ कार्यकर्ता सब छथिन, ओहिके साथे साथे विश्व मैथिल संघके अध्यक्ष, उपाध्यक्ष आओर तमाम जे कार्यकर्ता सब छथि, महासचिव, तमाम जे कार्यकर्ता सब छथि, महासचिव आओर सङ्गे सङ्गे जे छै से सब आदमी जे छै से एतऽ जे जी पकड़ि लै छी अहाँ, सीधा घुमि कऽ चलू ने। नहि हैत, नहि हैत, नहि हैत। तार छोड़ जी जी एतऽ देखियौ, हजारों में भीड़, हजारों में भीड़। बहुत बड़का चीज छै एतऽ जे गाँवमे आइ जे छै से एतेक भीड़ नहि देखैके लेल भेटत। देख रहल छियै, एतऽ गाँवमे जे छै से कतहु कलश यात्रामे चारि गो, पाँच गो कलश यात्रा निकलल हेतै, कतहु किछु निकलल हेतै, लेकिन दिल्लीमे, महानगरमे, मेट्रो सिटीमे, जतऽ कि लोकसभ जे छै से अपन डेलीके जे छै कार्यशैलीमे बहुत आदमी बहुत तरहसँ बिजी छथि। एतऽ जे छै किनको केओ नौकरी करै छथि, केओ चाकरी करै छथि, केओ किनका बिजनेस, किनको किछु छनि। एतऽ जे छै से बहुत ज्यादा लोक बिजी रहै छथि, बहुतके शेड्यूल जे छै से अथी रहै छनि, लेकिन एहि भीड़ शेड्यूलमे, एहि भीड़मे, मतलब कि बहुत जतऽ कि अहाँके कल्चरसँ कोनो जे छै से लेना देना नहि रहैए, लेकिन ओहि जगह परमे अपना सभ्यताके आओर संस्कृतिके जे छै से आगाँ बढ़ा रहल छथि। ई बहुत बड़का बात छै आओर बहुत बहुत धन्यवाद जे छै से हमसभ जरूर जे छै तमाम जे मिथिला मैथिलके लोक छी से हम चाहब जे नव नव दुर्गा पूजा, नव दुर्गा पूजा समिति, नव दुर्गा पूजा समितिके जे तमाम कार्यकर्ता छथि, हुनका सबके बधाई देब। भाग लऽ रहल छथि विश्व मैथिल संघके तमाम कार्यकर्ता। विश्व मैथिल संघके जतेक कार्यकारिणी अथी सब छथि, सब जे छै से एहिमे भाग लऽ रहल छथि। अहाँ एखन सबके देख रहल छी आओर अहिना जे छै से हम अहाँ सबके लाइव करैत रहब। जी। हमरा सबके बीचमे एखन जते हम एखन देखा रहल छी, हमरा सबके बीचमे डी एन सर जी, डी एन सर हमरा सबके साथे छथि, जे कार्यकर्ता छथि, बहुत नीक कार्यकर्ता आओर विश्व मैथिल संघमे सेहो जे छै से कार्यकारिणीमे छथि। आउ, हुनकासँ बात कराबी जे ई जे यात्रा छै, ई शोभा यात्रा जे छै से लगभगमे कतेक किलोमीटर तक ई चलै छै? ई शोभा यात्रा लगभग 2 किलोमीटरमे अइ आओर जे ई लगभग 175 जे छै से एहिमे भाग लेने छथि कलश यात्री आओर कलश शोभा यात्रीमे भाग लेनिहार छथि। आओर ई पाँचम पूजा छी। श्री श्री 108 नव दुर्गा पूजा समितिके तत्वावधानमे जे कयल जा रहल अइ आ एहिमे एहिबेर बहुत बढ़ि चढ़ि कऽ भाग लऽ रहल छथि। खास कऽ विश्व मैथिल संघ सेहो काफी बढ़ि चढ़ि कऽ एहिमे भाग लऽ रहल छथि। विश्व मैथिल संघक तमाम अध्यक्ष, जतेक पदाधिकारी छथि, अध्यक्ष छथि, उपाध्यक्ष छथि, महासचिव छथि, कोषाध्यक्ष छथि, सब केओ, अनिल जी जे हमर अध्यक्ष छथि, किशोर कुमार झा जे हमर महासचिव छथि, उपाध्यक्ष जे आनन्द चौधरी छथि, कोषाध्यक्ष जे संजीव कुमार चौधरी छथि, सब केओ एहिमे बढ़ि चढ़ि कऽ भाग लऽ रहल छथि। आ आशा अइ कि 10 दिनक जे ई पर्व अइ, त्योहार अइ, ओ खूब नीक जकाँ धूमधामसँ मनायल जायत। सर, एतऽ जेनाकि मानि कऽ चलू बहुत सबके एतऽ जे छै से सबके बिजी शेड्यूल रहै छै आओर बहुत बिजी शेड्यूलके बादो जे छै से सब अहिना आयोजन करैत रहै छथिन। आओर एतऽ जे छै से छनि तऽ सब माँके स्वागत करैके लेल एतऽ जे छै से पहुँचल छथि आओर सब जे छै से अपना अपना तरीकासँ केओ जे छै से मानिके चलू नाचैत केओ गाबैत केओ फेसबुकसँ लाइव कऽ रहल छथि। हँ, हमरा सबके साथे जे छै से विश्व मैथिल संघके कार्यकारिणी सदस्य हेमन्त झा जी सेहो हमरा सबके साथे छथि। जी, अहिना हम अहाँ सबके लाइव